बुझलियै हम कथी कहै छी मालूम है कथी आब गाड़ी छलै सेहो बेचे देलियै नहि आ अहाँके जे सोना छल सेहो हम बेच देलियै ये तो सब चीज तो बिकाइए गेल हमर पढ़ाई लिखाई कहिया से कंटिन्यू होता है तऽ एना करू ने कथी हमरा से बाबाके फोन कऽ दै छियै गाड़ी बेच देलियै आँय आ पैसा पठा देतै ने तऽ अहाँके पढ़ाइ लिखाइ कंटिन्यू कऽ देबै हमर हते पढ़ाई लिखाई कंटिन्यू करू नहीं तो हम कह दै छी नहीं निमन वाला बात होत तऽ फोन हम करू पढ़ाई ने। के लागी कुछो कर सकै फोन छी करू ने बाबाके मोबाइलमे अहाँके बाबा के हँ अहीँके बात बुझत करियौ रुकू ने हमरा तऽ कथी खर्चालू है बाबा जी गोर लगै छियै आ खुश रह खुश रह कन्या केना छा आ ठीक छा ना बाबा जी ठीके छी लेकिन ये बहुते दिक्कत होए है के पैसा बिना पैसा पठा दे तू ना ए, कन्या तू पैसा के टेंशन केला ले छा अखन ते हम रूपचंद नाम से मनी ऑर्डर कऽ दै छिया तू एक राति फिकर नहीं ला पैसा के रूपचंद के नाम से मनी ऑर्डर आ कन्या ई कहिया पोता के बियाह कऽ लेलकै आ तू एक राति टेंशन नहीं करा कन्या जाबे तलिक हम छी ने ताबे तलिक तू टेंशन नहीं ले ठीक है बाबा पठा दे पोता के दिया या दै छी लू बाबा बा हाँ बाबा नीक से हाँ बाबा गाड़ी बेच देलियो गोर लगै आ गोरो लगै छियो ए गाड़ी बेच देली पता ए न को टेंशन पता न को टेंशन आ बाबा एकटा चीज कहलियो टोला पड़ोसा में केहन माहौल है नेता के घूस तूस देल है कि नहीं ए टोला पड़ोस ला तू टेंशन केला ले छा हैं ए कोन सार के हमरा ला साथ चलत है गूगल ला साथ चलता है ओइ सार के सांस बंद कर देबे आ ले बौआ तू ओतऽ ठीक से रह आ कनियो के एकदम ठीक से रह रखिया बुझले ने ले तऽ ले ले राखै छियौ ठीक है ला रखे छियो चलू ना जे पैसा बाकी नहीं सार के माउसे भात दकरी छी चलू फेर बाबा पठेबे करतै ने। हाँ चलू आइ हो बुढ़बा ई कथी बात करै छल रूपचंद कनिया मनी ऑर्डर मतलब पोता के बियाह तियाह कऽ लेल ह रे ए एको अथी तोरा शर्म नाम के चीज होइ छौ ने आँय दोसर के फोन के बात सुनै छा आँय नहि नहि सुनलियै कनि अबै छलियै ने तऽ तू बतियाइ छलह ने ओहिपर कनि जे छै मतलब ध्यान चलि गेलै अखन जे फेन जे बेसी ऐसे बेसी जे बजला तऽ अखन तऽ मुद्दा हालि जेबो हम हँ ई दोसर के फोन के बात सुननाइ बड़का बारी जुर्म है तोरा था हो कि नहीं तऽ ई अकेला बात करै घरमे जाकऽ बात करतै ने आँय तऽ तोरा सुननाइ जरूरी छौ चुपचाप न रास्ता नपता तोरा ये बैठ कऽ बात केनाइ जरूरी छै लगा हैं तोरा बाप के घर पर बैठ के थोड़ी ना बात करै छियौ जे तोरा दिख लगे हौ हमरा बाप के घर पर तू केना बैठबह तू अपने घर पर बैठ लेकिन कस के बजबह तऽ लोग सुनबे करता धौ तोरा सन झोर सन बात करना ये बेवकूफी है कि हम चलै छी बेवकूफ कहाँ के बात यही से हमरा कुछ न कुछ शॉट मारिए दिमाग में कुछ न कुछ राज तो जरूर है अच्छा रुका समय आबऽ दह तू ए गुगला गुगला की भेल यौ पिंगल जी निकल बाहर घोड़ा हे रे रे एकरो अथी बजे के तमीज ये कि नहीं लिहाज की तमीज से लिहाज करबे की बात करबे कहे को तोरा विचार नाम के चीज छौ कि नहीं छौ हे ओना दुहार पाइप के हमरा टिरबी नहीं देखाव नहीं त जम्मा टिरबी हम झाड़ दब से याद कर लिया है की नहीं नहीं उल्टे हम टीवी देखै छियै तोहर पोता हमर पोती लऽ के गेल छौ कतऽ गेल हेतै कतऽ एकरे दादा पोता के दुनू के काम छियै ने रखनी राजनीति खेलाइ छै चुपचाप हमर बेटी के पता कहो तुम देखी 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 पुतौआ ससुर के हमरा पर जे इल्जाम ठोकैया हौ समाज के लोग एकरा सबके नीक हेतै अते त पिलुआ फड़तै हे कथी भेलै ए कथी भेलै तोरा नहि बुझल छा कतऽ छौ तोहर रूपचन हैं हमर रूपचन कमाइ लए गेल है कमर वही के खेत खाइ छै तू सब कमर वर के खेत खाइ छियै अहाँ कोन आधार लगा कोन मुंह लगा एलियै हमरा पर इल्जाम लगबै ले अहाँ हैं की आधार लिया अहाँ ले ए आधार किया चाहिए हैं तोहर पोता छौ कतऽ से कह कतऽ गेल छौ आ क्या दिन चलै छौ घर पर किया आ पोता हमर है उ कतऽ गेलै नहि गेलै ओहिके हिसाब बार या ओहिके ध्यान हमरा रहक चाही तोरा रखनाइ कोनो जरूरी नहि छौ की अरे हमर पोती के लऽ के गेल छौ हमरा जरूरी नहीं रहता ए क्या कहल के अगर पति के लंग गेल छै बड़का बड़का बात नहीं बोला बड़का बड़का बात हम नहीं बोला सुनलिए कतौ बुझलिए सुराकी से तब कहै छै कि हम पागल छियै ए, बोल देलकै तऽ ई बुझि गेलै हे अहाँ बेसी बोल लेलियै बुझलियै बेसी बात छुपाय के कोशिश नहीं करू बुझलियै ए ए कथी पुरुबिया जे हमरे बेटा बिन पुरुखे गेल छी बिन सबूते गेल छियै कनिया छोड़ि दह छोड़ि दह भनक लागलै ता नहीं एलियै कनिया हे चुप चुप प्रूफ कहै छै ने आ जाहि दिन जे प्रूफ मिललै ताहि दिन एकरा सबके दशा करबै से हम करबै आ हमरा नहि बुझल छलै पड़ोसिया भऽ कऽ हमर एहन घर बिगाड़त कहि के एकरा जेल के चक्की कटेबै एकरा अरे दुनू टा के हम। अपने माने जेल का चक्की चक्का टेबा हवा में गोसाई खेले छ हमर घर में नहीं ध्यान छै दुनू टा जे हमरा जेल के चक्की कटेती चला। कनिया दिना रुकि जा कनिया, चला, चला। हम करै छी कुछ एकरा नहीं सब वाला है उ बम ई सब लीले देखऽ चाहै उ छै बम लीले। काला से कुछो नहीं ए, सुन गुगला, हाँ। तू आकाश हो आ पताल हो, जत गैरो के रखबी ने तैयो हम पता लगा कर रहबे। हमहू पिंगला चीज दिमाग में आ रख। तू एक बाप के बेटा छै ने, तो तू खोज ले हमर पोता लऽ के गेल छौ, जो। तो तोरा तो हम तोरो या ए, तोर तोर तो औरी ने देखा। घिसिया घिसिया के मरेबो। औरी ने देखा ने तो औरी। ए, ओतऽ कोइ ककरो मारि से के हाथ कमजोर फंगवा देबो। नहि होइ छै, बुझलियै? बेटा से हाथ धो लिहा, हाथ धो लिहा। बोला सन सन पुता कुछो नहीं हेतै रे, पानी के बुलबुला ये ला फुट जावा फट सीना। आ ई कमजोर बुझै छै? हाँ, है गूगल के की षड्यंत्र है आ की संजाल है जे की जाने गेलै, एके तो में लपट लेबै सब परिवार के। ओते हाई पर नहीं हो, चलो। है कनिया, ओते नहीं देत ह तो चेप देतियै ने, आ डर से देखा निकल गेलै। चलो मुट्टा नहीं देना। अरे पोता। हाँ। नहीं जेहन सोचलियौ तेहन नहीं निकलल, इंटरव्यू में तो फेल भ गेलौ। तो बाबा ओ हमरा बुझा कथी बाबा, हमरा माई के लक्षण पकड़ा गेली। हमर माइयो मूर्खे है ना, वही बुझा हम छाह ले गेल हमरा बुझा। हाँ रे, हम मूर्ख छियै ना, हम मूर्खो जे छलियै तऽ तोरा पोस पाल के बड़का केलियो कि नहि केलियो? आँय, ओ तऽ पढ़ल लिखल मूर्ख हो। जेहन पुतोहु हम चाहलियै तेहन पुतोहु हमरा नहि भेलै। ए, लाखक लाख रुपया उड़ा बाबा देली चाय कनिया। ले, उहे तऽ बाबा चाय। तोहर हाथ के तऽ आब चाहो हमरा बुझाय की नहि की की। आ संस्कार देखथुन ने, एक कप चाय लए के ले। अहूँ सब पीबै से? नहि तऽ बाबा कहलकै तऽ बबे चाय पीतै, हम सब नहि पीबै। आँय? क्या नहि गेलै? हे, यहने चाय बनबे है। कथी बोल बाबा? यहने चाय बनबे है। अगबे चिनिया सहित तोपि देने चाय के। ना हम हैं? तऽ चेक आइ गाय? बाल के जोड़ा पड़तै तऽ ना। से केना पोति देने छी पूरा दिमाग नाम के चीज नहीं ओकरा ते। ई हम पी के देखली तऽ नीके चले, नहीं चले आ चीनी ई बेसी। ई देख देख, पूरे शरबत का देल हट तेरी के। शरबत, हाँ हाँ। मत कर ठुठरी दबा के मार। ए भिखमंगी के बेटी, हमर दूध जियान केला, चीनी जियान केला, चायपत्ती जियान केला, बाप देने छलौ हैं? जतेक हम सब खर्च दूर करी कर दे ना। हैं? आई सुनर की के चलते हमर पोता गाड़ी बेच देला आ लाखक लाख रुपया तो हम फूकि देलिए। आय आ हमरा तब जे निकलिए। हमरा जे कहलियै जानकारी पढ़ा। तब देखी ते हम सोचलिए पढ़ा लिखा देते तऽ हमर बेटा से कम तेज रहते जे काम करते। तऽ हमरा हमरा की एहन कुलक्षणी चलत हमर घर में? हम तऽ कहलिए तेजगर है कतौ घोसिया देबै, लेकिन तऽ कतौ घोसिया जोकर नहीं है। हमरा बड़ा बड़ा बात ए, कर बड़ा ये बड़ा ना बात। सुन, हम एते अगर अथी कर कर नहीं रह सकै छी, बुझली? ई कोनो कर्मक के नहीं छौ, निकाल एकरा घर से, दोसर पुतहु करब हम। रे एकर मुंह कथी देखना छी? चल चल खाना बनाइ, जान जान। ए ओकरा कहि दे गेला खाना बनबै ला, नून उझैल जेतै भाई। ए, नूनू से तऽ गर्दन छपट देबै हम। तेल मसाला कम करिया करी तरकारी में, एते के ढार न छै, बाप घर में देखना नहीं छै। ए महीना में 5 लीटर तेल सठबै है। उहे तऽ हम 3 लीटर में महीना लगा दिए। कुलक्षणी क्या ई तऽ बिल साहब एहिमे भीड़ गेल है साफ कर। हेलो कनिया, सवेरे सकल खाना सब बना ले। हेलो हे के छी बजू ने नीक से। हेलो मुँह में कथी भए गेल यऽ, बजू ने के छियै? के छियै? किया ने बजबे नहि करै छै बाबू? माय हम छियै लवली। हे कोन लवली, कतऽ के लवली? हम कोनो लवली के नहि चिन्है छियै। ऐला बता, फोन करा पकड़ा, आई के बाद को फोन ते नहीं उठाए के छै। हम कथी लए उठाबै फोन? मरि गेल छै हमरा लागी उ। काटि देलकै फोन माय, फेरो से कहै छी माय हमर बात सुन ना गे, खाली एक बेर हमर बात तो सुन ले। ए बोल ना कथी कहै छी? माय हम जे सोच के आली ने से हमर सपना पूरा नहीं भेलै, हमरा बड़ दशा करै है तऽ गे लऽ जो ना हमरा माय, गोर लगै छियो। कथी कथी बाबू? आँय? लवली कहै छै हम अयबै एतऽ से। जा चुप, एक शब्द नहीं। अरे मर गेले हमारे लिए कह दो, वही दिन मर गेले। अगर वो आई घर के जे घर बुझतिए ने तो हमसे ना पागल जखा बोआ रहल चलिए रंगे बने उ यतिए। कहै छै हमरा रहै लए नहीं ठीक लगै छै। नहीं लगाई नहीं लगाई, कट जाओ मर जाओ ओने मर जाओ, नौकेस कटा ले लिए हम, नहीं चाहिए ओहन पोती हमरा। सुनली कथी कहलका? राख फोन राख, आइ दिन के बाद फोन नहीं करिए। जइए हमर मान सम्मान के तू लात मारि के गेली ना तइए तोरा लागी दादा या माय मरि गेलो। राख my हमर बात सुन ना my, गे my काटि देलकै। हम आब कथी करी, कतऽ जइए हम ओतऽसँ? ओते दशा करतै तऽ हमरा नहि एते रहल। हम अपन फ्यूचर देख कऽ ओकरा जरे भागलियै, कहलियै हमरा पढ़ैते लिखैते। आब हम कतऽ जइए, कथी करी? गे कुल भादरी, ये तऽ कथी कर छी आ ककरा से बात कर छी? आँय? नहि केकरो से, ओरे मोबाइल से। चल, घर में काम नहीं है? आँय? रोड पर खाड़ छी, चल। मोबाइल लए कऽ छमकल है। हम घर में नहीं रह पैते तऽ ओकरा मारि के खा देते, सब दशा अलगे करते।